नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। जगत पालक भगवान विष्णु 4 मासक बाद निन्न तोड़ि जागि उठला अछि। से बीतल राति देवोत्थान एकादशी मनाओल गेल, भगवानक पूजा अर्चना कयल गेल आ एहि संग मिथिला में शुभ कालक शुरुआत भऽ गेल अछि। सहज अर्थ में कही तऽ मिथिला प्रक्षेत्र में मांगलिक काज सभक मुहूर्त यह मास सँ प्रारंभ भऽ गेल अछि। तकर पहिल झलक यह 20 नवंबर के देखबाक लेल भेटत, जखन बियाह, उपनयन, मुड़नक लाथे मिथिलाक वातावरण में सहनाई संग रसन चौकीक स्वर पसरऽ लागत। एकर अतिरिक्त एहि शुभ काल में गृह प्रवेश, गृहारंभ, दुरागमन आदि सन अनेक शुभ काज सेहो निष्पादित कयल जेतैक। अपने लोकनि के जनतब हैत जे अखार शुक्ल एकादशी तिथि के भगवान विष्णु शयन में चलि जाइ छथि आ तकर ठीक 4 मास बाद कार्तिक धवल एकादशी के भगवान जगै छथि। से भगवानक शयन अवधि में शुभ काज करब मिथिला में निषिद्ध मानल गेल छै। जनतब दी जे यह मास अर्थात नवंबर में लगन पाती शुरू भऽ रहल अछि आ अगिला वर्ष अप्रैल मास छोड़ि प्रायः सब मास में ब्याहक मुहूर्त अछि। जब विस्तार से देखल जाय तो नवंबर में 20 नवंबर से लगन शुरू भेलाक बाद 21, 24, 25, 27, 28 आ 30 नवंबर का ब्याहक दिन अछि। तो दिसंबर में 4, 5, 7, 8, 9 आ 14 दिसंबर का ब्याहक सहनाई बाजत। अगिला वर्ष जनवरी मास में 18, 19, 22, 23, 25, 26, 27 आ 30 जनवरी, तो फिर फरवरी में 1, 6, 8, 10, 15, 16, 17, 22, 24 आ 27 फरवरी का ब्याहक शुभ मुहूर्त अछि। जब मार्चक गप करी तऽ मार्च मास में 1, 6, 8, 9 आ 13 मार्च का वैवाहिक कार्य संपन्न कयल जा सकैया। एकरा बाद मई मास में 1, 3, 7, 11, 12, 17, 21, 22, 26, 29 आ 30 मई का ब्याहक दिन अछि। तो जून में 5, 7, 8, 9, 12, 14, 18, 22, 23, 25 आ 28 तारीख का वैवाहिक लगन अछि। एकर अतिरिक्त एहि अवधि में मूड़न, उपनयन, दुरागमन, गृह प्रवेश, गृहारंभ आदि सन महत्वपूर्ण शुभ काज सेहो कयल जा सकैया। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।